एते गर्मी है, एहि गर्मी में देखियौ ई कते बढ़िया हवा बहै छै ने। हमरा पैर दुखा गेलै, बैसू। बैसू। पैर दुखाइए, चलै छी कुछो नहीं लिए रिक्शे पर, आ कहै छी पैर दुखाइए। हमरा चले के आदत ना है, कथी अहाँ सन के आदमी हमरा अहाँके चले के आदत ना बना। अहाँ मोटरसाइकिल केना लै छी से कहू ने। मोटरसाइकिल हम एहि हफ्ता में ले रहल छी। तऽ तऽ हमरा अथी करू, हमरा मोटरसाइकिल से सौंसे अथी। आ हम कथी यहाँ चलेबै मोटरसाइकिल आ हम पीछा चलेबै? हाँ, आ पिछाड़ी में हम बैठबै। हे, हमरा बहुत सिहनता है मोटरसाइकिल चलावे के। सिहानता आ शौक एके बेर पूरा कर देबै। प्रॉमिस? पूरे प्रॉमिस। आ न पूरा करबी तब? नहीं पूरा करबी तऽ अहाँके माय मिल जाए। हे, ओहन क्रिया केला खाइ छी? अरे तऽ- अहाँके माय हमर साउसे होती ना। हाँ तऽ होती तऽ हमर माय के क्रिया न खाउ। बूढ़ पुरानी मरि गेली, मरि गेलै। अहाँ अपन माय के क्रिया खाउ, हमरा माय के न खाउ। हमर माय के क्रिया तऽ लियौ, पहले अहाँके माय मरि जाए आ बाद में हमरो माय मरि जाए। हाँ, होती ना? ई बात ठीक। चलू। दुनू के। आब सब सुनाउ। सब। खाना खेलियै? ना। खाना नहि खेलियै अहाँ? एहि दुआरे अहाँके कहैत रहै छी कि खाय लए पेट देखू तऽ खाय लए पेट शरीर लगैया। हाँ तऽ कथी करू, अहाँ रहै छी पूरा घोकचि गेल छी। अपना दुनिया में बिजी। आ हम देखियौ। कहाँ से खाना खाउ? अरे हम कोनो दुनिया में बिजी रहै छी तऽ हम सिर्फ अहीँके बारेमे सोचैत रहै छी। हमरा के ओते फोन अहाँ के लान उठाबैत रहै छी, हम अहाँके फोन करै छी तऽ कनिका काम में बिजी रहै छी, ओहि दुआरे नहि फोन उठाबे सकै छी। कहियो अहाँ राति खुनी के फोन उठाबै छी कहियो? अरे राति के नहि, साथी संगत में रहै छी तऽ की ए, करियै? तऽ भरि राति आदमी साथी संगत में रहै। साला हमर साथियो सब कमीना सब है, जब अहाँके जब फोन अभी तऽ लगै छी बात अथी करे। अहाँके हमरा से बढ़ि के अहाँके साथी तऽ रहू ने साथी के धऽ के। कैला अहाँ पिताइत रहै छी दूध तोरी के? हम न पिताइ छी, अहाँ फोन न उठाबै, उनटे फोन न उठाबै जा कहै छी हम न पिताइ छी तऽ सुनू, फोन हम एगो बात अहाँके आइ के बाद हम कान पकड़ै छी, एना कहियो नहि होतै। प्रॉमिस? पूरे प्रॉमिस। अहाँके प्रॉमिसो के कोनो भरोसा न रहे। आइ से पूरे सब चीज पे भरोसा करू, आइ हम आइ से हमर सब चीज पे भरोसा करू, बुझलियै कि ना? कम से कम आब तऽ हंसू। ठीक। अहाँ जे हंसै छी ना पूजा जी, पूरा मोती झहरि रहल। फोन आबि गेल। हेलो, हाँ हाँ बाबू, ए अभी अबे कैलियै तऽ। हाँ तऽ ले रहल छी ने, सामाने ले रहल छी ने। हाँ तू टेंशन न कर ने। हाँ हाँ बुझि गेली, तू जे कहै छ पूरा चीज याद है। हाँ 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 हो बुझि गेलियै। कते मनी हम बात कऽ रहल छी तऽ रखै छियौ। हाँ हाँ बुझि गेली, बड़ काम काम होइ छै दोकानमे, बड़ काम काम होइ छै। रखा, होते होते। हाँ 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 घर घरे से बाबू के छली फोन, सामान दिया छली कहने की। आ ओकरा बुझाइ कि हम बिसरौआ छी ना, तऽ बुझाइ छै कि सामानो बिसरि जायत। हाँ, हमरा तऽ बिसरि जाइ छै सामान, आरो न बिसरब। आ सही बात जे पुछबी ना तऽ अहाँके जे देखली तऽ हम बिसरि गेलियै, बिसरि गेल छी। आ कथी अहाँ एते प्रेम करै छी? एते प्रेम करै छी, जवाब नहि। अहाँ जे चलि आबै छी ने हमरा सामने मे तऽ हमरा दोसर कुछो न देखाइ। एहन अहाँ बजैत रह, मन करे सुनते कि सुनते रही। से मन करिए। हाँ। हम जे बोलै छी ने अहाँ पूरे दिल के मेमोरी में कैद करू, आ राति में सुतबै आँखि मुनबै ने तऽ हमरे देखबै अहाँ। अहाँ जे बजै छी तऽ मन करे सुनते कि सुनते रहि जेतै। हमरो मन करिए कि हम बोलते के बोलते रही छी, लेकिन की कहै छी, देखू ने बाबू फोन कऽ देलकै हँ, सामान लाबे जाय पड़तै। अहाँ अहाँके बाबू दुइयो के अपना अपना में बिजी रहू, तऽ हम जाइ छी, रहू अहाँ अपन बैसल। केना पिताइ छी। सुनू ने, काल्हि खनी मिलब। रुक, आब चलि गेलै, आब एकरा बजबै छियै। हेलो, हाँ कहाँ छी? ए आउ ने अतै। हाँ वही गाछ लग बड़ी खान से पैरा तकै छी, आउ ने। तऽ तऽ की भेलै, बात करिते आब कथी साथी से बात करिते है। आब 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 कते प्रेम से बात करबी ओकरा से। या लो, आ बैठ। कही रे बा, कहै छी बैठे के तब कते दूर बैठे छी। कथी भेल अहाँके? बाबू ककरा कहै छलियै? बाबू? अरे माय जोरे छली तखन ती बैसल। लगै छलै कि अहाँ लग छलै बैसल, ओहि दुआरे बहाना बनबै छियै हमरा लए। हाँ उहे तऽ कहै छी, हमरा लए माय छली बैसल, हम बहाना कैला अहाँ से कैला झूठ बोलब हम? बाजारमे कथी लै छली, कतऽ गेल छली बाजार करऽ? अरे सामान छली लेत बाबू छली कहने आ माय छली बैसल तऽ अहाँके कुछो कुछो बोलि के रहली बहाना करे जे उ आदमी माय शंखा न करे। झूठ अखन तो बोलै छी। कतऽ छली कहू अहाँ? अहाँ लग के छलै बैसल? माय छली बैसल, आँखि बैठ जाय अहाँके कसम माय झूठे छली। के केला हमर कसम खाइ छी। हम अहाँके झूठ कसम कहियो खाइ छी? हम अहाँसँ एते प्रेम करै छी जे झूठ कसम खाइए न सकै छी। सब दिन तऽ कसमे खाइ छी आ कोनो कसम रखने छै। ए कसम कहै छी माय छलै बैसल। माय छलै? हाँ। हमरा तऽ कोई और लगै छलै। कसम कहै छी कोई न छली, माय छली। अहाँ बात केला न बुझै छी, आ एतबा बड़का बात के पतंग नहि बनाउ। तऽ पतंगर नहि बनबी तऽ? आहा ओना नहि पिताउ न, कसम कहै छी माय छली बैसल। हमेशा तऽ अहाँ बहाने बनबै छी, न फोन उठबै छी, न एसएमएस के रिप्लाई करै छी। कतऽ रहै छी बिजी अहाँ? बिजी नहि रहै छी हम। ओहि साथी संगत कहियो रहली, कहियो बाबू माय रहै छी, कहियो घरेमे रहली, तखन हम फोन करैत छी, मैसेज करैत रहै छी, ओहि दुआरे हम नहि उठाबे सकैत रहै छी। ए न दिन के टाइम मिलै छै न रात के टाइम मिलै छै, कखनो राति टाइमे नहि मिलै छै। एनी टाइम रहै छै मम्मीए पापा के साथे रहै छै। राति के फोन केला नहि करै छै? अरे राति के सुता जाइ छै। अते नींद पहाड़ अहाँके। एते ठंडा मौसम है न, कसम कहै छी हम अपन क्रिया खा के कहै छी सुता जाइ छी। सब दिन तऽ अहाँ क्रिये खाइ छी, अपने खाइ छी कि मम्मी पापा के खाइ छी? अहाँ नहि पिताउ प्लीज कहै छी। नहि अहाँ जे पिताइ छी ने तऽ कसम कहै छी मन करी हमरा भूख प्यास नींद सब खत्म भऽ जाइए। आ भूख जे के नाम लेली तऽ भूख लागि गेल। चलू दुनू कोइ होटलमे खाइ छी। चलू। भेल ने? खुश छी ने? हाँ खुश छी। नाश्ता के बहुत नीक छल ने? बढ़िया होटल में गेल छली तऽ नाश्ता नीक नहीं रहते? बहुत नीक छल, पेट भरि कऽ खैलियै। वाह वाह, हमरो ढेकार जकाँ मन करैए। भरलियै पेट? पूरे उल्टे ढेकार अबैए। कतऽ छली दिमाग खराब भऽ गेल। आ देखियौ अहाँके आँखि पूरा एते तेज आँखि हबऽ, बाते छोड़ू। साँचे? साचे कहै छी। अहाँके ओठ ओठ। ककर हाँ। फोन से उठाओ न। बाबू के फोन है। तो दिमाग उठाओ न। केना उठे अभी? पागल आदमी ही तऽ जब भी तभी फोन कर दै छै, दिमागे नहि है ओकरा। उठाओ बुझली न। ने? उठाओ न, उठा ले। छोड़ू न। दिमाग न है। जा। हाँ हम छी। बैठ। हम ही छलियै फोन करे। अहाँके फोन छलै? झूठ के बजै छी। नहि हमरा मतलब बढ़िआँ से नहि देख पेलियै। ए बाबू के फोन है, हमरा दिमाग न। अहाँ दिया नहि कहलियै केहन बात अहाँ? देखियौ हम कई बेर फोन केलियै से देखू तऽ। होबे कैने आ नहि फोन देखे सकलियै। आई के के है ई? के है ई? पूजा है। ओ पूजा है? हाँ। अहाँ के छी? उनका से पूछू ना हम के छी। के छी वो? ये हाँ। ये काका के बेटी है। काका के बेटी से अहाँके मारे केला से? के छी हम? के छी हम? हाँ। हाँ। गर्लफ्रेंड है हमर। गर्लफ्रेंड? हाँ। आ हम के छियै? ई क्या है? उ के है? ये हाँ ये मामा के बेटी। एक आदमी हमरो धोखा दऽ रहल छी आ ओकरो धोखा दऽ रहल। हम मामा के बेटी छी। हम काका के बेटी छी। कथी अहाँ अपना आपके समझै छी? एक साइड दू दू गो लड़की के जिंदगी बर्बाद कर अभी कनी छी। सोच प्रेम के मजाक बना के एहन एहन आदमी के तो सितुआ भर पानी में डूब के मर जाए। एक साइड दू दू लड़की के बर्बाद कर छी। शर्म तो लगबे न करी छै। बेशरम कहीं। जब ई दू गो रखल के तभी शर्म न रखे के अभी। तू सब केला मार छी एकरा? कैला मारी छियै? हाँ। एक साल से दुनू के हमर जिंदगी बर्बाद कर के कथी रखने जिंदगी हबे। बर्बाद कर देलक? अहाँ के छी दुनू एकर? हम एकर के छी? गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड छियै। छियै। पूछियो के छी से। के हबे दुनू अहाँ के? ए, बोलू ने पहले साफ साफ के हबे दुनू? शर्म तऽ लगबे न करी छै। ई दुनू। हां। कहि ने पूछियो के हबे से। छी कि कहि जवाब। जवाब दू ना हमरा जल्दी, हमरा दिमाग खराब हो, जल्दी बोलो। दुनू के गर्लफ्रेंड है। अहाँ के मारी छी एकरा? हम केला मारे छी से? हाँ? कहू। हाँ? एकर घर वाली छी हम। घर वाला अहाँके? हाँ। कहै छै अही पे ही फोन न रात खुनी के उठाबे जा कहै छै तू हमर जान छी प्राण छी। हमरा के कथी समझै छी तू? हां मोबाइल ल जाओ देखे लागी त मोबाइल लगा भगे कथी है? हमरा कहै छलै अहाँ हमर जान छी। भेल छै। अहाँ कथी कहै छली? आइ अहाँ हमरा जिंदगी में अहाँ छी और कोई नहीं है। एते बड़का धोखा। सबके धोखेबाज छै, धोखेबाज छै। एहन एहन के अथी करते के करते? काका, काका, काका। हम प्रतिष्ठित लोग छी। ओ बचावा लो काका, काका, गोर लगे। एहन आदमी के तऽ केओ नहि बचत, केओ नहि बचत एहन आदमी के। हम प्रतिष्ठित लोग छी। तऽ की जाने हमरा लगत है। सब एकरे लेखा धोखेबाज पर सब। करिया कहिया। काका, बचावा लो। बचावा न हो करे दिन में सोचबे नहीं केलक। तीन लड़की के बर्बाद करके अहाँके बचाते? ए ए ए बुआ साहब, कथी भेलैया? हमरा जिंदगी बर्बाद करके धऽ देलक। के ई? हमरा रहे क्षेत्र में दूगो गर्लफ्रेंड रखल घुमैया कैला। हाँ रे। आ हमरा सबके कहलकै जे हमरा शादिये नहि भेल, हम कुमारे छी। ए रे, ई तीन तीन गो के जे तू जिंदगी बर्बाद केला कर छी? आँय? काका, काका। माफी के तीन तीन टा लड़की के जीवन बर्बाद करके माफी के करता अहाँके? गलती भऽ गेलै यार। ई क्या होतो? करे दिन में क्या हो? सोचबे ओकरा नहीं से केलक। पूछे ना के है तीनू। आँय? के ऐसे कहिए देलको ना। के? अहाँ कहियो ना, के छी हमसब? ए, क्या ई क्या है, पहले कहा ना। ई हमर घर वाली है। आ ई? आ ई जे रानी से छोड़ दो, हम से बहिन छी, गोर लग एते एते बढ़िया घर वाली होइतो पर जे तू दू दू गो के लाइफ बर्बाद करै छी। दम फुलिया काका। जिंदगी बर्बाद कर देलक। दम फुलिया। एहन एहन जिंदे जरा देबे के चाही जल। जरबो के लेबो के चाही। आ हमरा जिंदगी से जाओ, नहीं चाहिए हमरा घर वाला नहीं चाहिए। एहन निकल घर जाओ। वाला लोग कथी करते? सुन ना। लड़की के जिंदगी बर्बाद सुन ना। घर से निकल यहाँ से। कथी सुनू आप? आब हम कथी सुनू? सुनू कथी हम पहले कहू। जे निकाल ले एकरा एहन के घर वाला के। तू अभी बजै छै। हम कान पकड़े छी। कान से कथी होतै? लाइफ तो बर्बाद भऽ गेलै तऽ कान पकड़ कऽ कथी होतै? करे दिन अहाँके माथा में कान पकड़ लेती उ। निकल यहाँ से। निकल, निकल तू यहाँ से। निकल निकल, और इसको निकल। आप कथी करै छी? चलि जाओ आप। आई के बाद नहीं चाहिए हमरा, अहाँके गोर लगै छी, चलि जाओ। आई के बाद चलि जाओ, नहीं चाहिए हमरा, जाओ। सुन नहीं आए। नहीं सुनै छी। कथी सुनू आप? ये। अहाँ हमरा धोखा देली है। हाँ, केला धोखा देली है? गलती हमरा भऽ कुछ गेलै। हम कमी कयने छली से ना धोखा देली। गलती भऽ गेलै, आब हम नहीं धोखा। इनके तऽ माफी नहि देबऽ के चाही। बाप दादू नहीं आए। तो जहर खिया के मार। निकल। जो तू जो। निकल यहाँ से। छोड़ देगा। ए, सुन नहीं आए।